आइ गेल छै बुढ़िया खेत, फेरो एतै कोनो से 10टा बात कहि देतै हमरा। आइ सबेर सकाल भनसा करि लै छियै। कुछो भेल नहि भेल, भूसी आनि कऽ राखि देलक। भूसी लए कऽ भनसा होइ छै? कहै सबसँ बढ़िआँ लार आनबै आ तुरन्ते भनसा करि लेबै। भूसी आनि कऽ राखि देलक, कहियो जरना आनि कऽ राखि देलक। रस रस लगैत रहै छै। भनसा कनि लेट देबाक अछि आ ओहि कारणसँ हमरा पर झिमिल झाड़ैत रहै छै। एते देखियौ केना केना पड़ि गेल छै। लार आनि लेबै, लारे लए कऽ करि लेबै, सबसँ ठीक रहतै। नहि तऽ झगड़ा सब दिन अङ्गनामे भनसे करै खातिर रहै छै झगड़ा। भनसा नहि भेल रहै छै ओहो खातिर झगड़ा, आ भेल रहै छै ओहो खातिर झगड़ा। कोनो ने कोनो खोट ताकिते रहै छै। तऽ लए दै छियै आओर लए। बाहरबो ने करू चूल्हा सब। लाइटर कहाँ छै? लाइटर कोनो राखि देने छियै घरमे, हेतै, आनि लै छी। जे चलू कोबीके तरकारी करि लेबै, बथुआ साग करि लेबै, धनियाके चटनी पीस लेबै, मन तऽ गद गद रहतै। जाइ छियै घरमे, देखै छियै कोन तरकारी छै। घरोमे कोनो तरकारी आनि कऽ राखतै तब ने हम नून देबै। छोड़ि दही, जाइ छियै भात पसा कऽ राखि देबै। आओर कथी करि देबै? खेतै नून भात तेल, आओर हम कथी करि देबै? कुछो नहि करि देबै, ओहिना रहतै जरले। बुढ़िया खेतै। आज पजारि दिला, हम कतऽ बाड़ी कुड़ी जेबै आनै लए? की भेलो? कुछो नहि भेलै। नहि बाजू अहाँ। 10 गाम बुआ आबै छै, कहै छी 1 किलो तरकारी आनि देबै, 1 किलो साग आनि देबै, 1 किलो कोबी आनि देबै। ए, सुखलका मरचाई के पका ना, चटनी बनाना। हाँ, खा लेत अहाँके माय सुखलका मरचाई आ कोबी चटनी। कै टका किलो छै मालूम यौ? कै टका किलो छै? 100। 100 टका किलो? 100 टका में तऽ भरि साल नून तेल चलतै। ओते सोचै छियै ने तऽ छोड़ि दियौ खाइए लए। आ खाय लए केना के छोड़ि देबै? काम तोहीं करबी हमरा सती। हँ, काम नहि करबै तऽ कथी लए कहै छियै नहि आनबै तरकारी? 100 टका के बड़ चिन्है छियै आ देखै नहि छियै देख कऽ लौटल जाइए, से से ध्यान नहि दै छियै एको ने। दूध नहि खेने छियै कए सालसँ। कहलियै बाबूके एकटा भैंस देले तऽ एकटा गाय पठा देलको ठठबा। ओहिना अहाँके ठाठ बाट रहैए। अहाँके दुआरि पर आबि कऽ ठाठ भए गेल। हमर दुआरि पर केहन लगै छलै? तऽ लगै छलै तऽ लगै वाला दैतियौ ने। लगै वाला छोड़ि दियौ। तरकारी आनू नहि रहै छै, दूधो भात खाय लऽ टंच भए जाइ छै आदमी, ओकर लेल ई नहि दान। नहि तेल ये, नहि हरदी ये, नहि कुछो ये। ई मसाला मर मसाला दए कऽ कथी करबै? 2-3 दिना भेलै अनला या सब चीज दै छी एक अधिक से तऽ सटतै ए ने। अधिक से। तू जहिया से एली तहिया से हमरा घर में खड़ेरी पारि देलियै की? खरेरी पारि देने छियै अहाँके। बे उसनल पुसनल दै छल तऽ बड़ी नीक लगै छल खाय। उसनल पुसनल दैत रहै तऽ चटगर मटगर दै छी तऽ बड़ी खराब लगैया। भोकना से नहि रहियै। चटगर जहिया से दिए लगलियै तहिया से लीवर के सलेंसर सब चीज फूटि फाटि गेलै। कहै छी टॉयलेट में जाइ छी से हर सीना खसि पड़ै छै। छोड़ दियौ, हम छोड़ दै छी ओहिना। छोड़ हम दै नहि छी। करम कुछो न। आइ काल्हि बथुआ साग जे भी बात बोन अखनी गहूँम में से तोड़ि कऽ आनबी नहि जाओ। ओए, गहूम में से तोड़ के आनि लेबै, गहूम वाल तऽ गारि पड़तै तऽ। बाप रे बाप, तू से तऽ सोचै तते छियै सुकुमार कोना? के बेटी छी ना। सुकुमार अरे आम वाला कथी दे, आटा छौ ने घर में, आटा के घोरि के गिलठी बना, ओहिमे के ओकरा जल दही तऽ मसाला पीस के। ए जल्दी कर, हम आबै कोन छी। इंसान सब छै, की खाइ छै नहि खाइ छै, कुछो नहि फुराइया हमरा। ने तरकारी छै घरमे, नहि तेल छै एक चूरू। कथी देख हम करम भनसा? छोड़ि दै छी हम, ओहिना रहतै। भूसी आनि कऽ राखि देलक जे हम भूसी लए कऽ भनसा नहि करने रहियो। गोइठा आनि कऽ राखि देलक, ओहिना रहतै सब दिन। केस करै लए तऽ सकतै नहि, सकै छी हम करै लए। गै। ओहिना रहतै। एना सुन तऽ, कुल्हा ला बैठ के खाना फौकली लै छी गे, तो जा भनसा करे लग बैठली। हा। तऽ करू ने भनसा। के सकैया? नहि सकै छी हमरो करै लए। नहि सकै छी? नहि, नहि सकै छी। नहि सकै छी? नहि कर भनसा, नहि खेबै, भुखले रहबै। पानि ढारि देली, जो बैठ, चल निकल। ये तऽ पानि ढारि देलै तऽ ककरा देखबै छियै? नहि निकल। तेल यऽ, नहि हरदी यऽ, नहि साग यऽ, चल, नहि नहि चल, तरकारी भनसा। तीमन यऽ कोनो। नहि, भनसा नहि हेतै, चल निकल घरसँ। घर से कतऽ निकलबै ये? निकलबही कि देखबही तू? घर से कतऽ कुल्हा लऽ बैठ निकलबै? के फौकली लै छी। फौकली? फौकली। हाँ? भूसी कस काइन दिले, भूसी लाके भनसा करबै? तऽ तोरा लार या आनने छी, हमर भैंस माल की खेतै? लार ला के तोरा भनसा कर देबो, टाल में से घैच घैच। हैं, आ माल की खेतै हमर साल भरि भैंस की खेतै गे की खेतै गै खबर केहन रहो केहन जनमेने तोहर केहन रहो की जा खा कऽ जनमेने रहो हैं गै जेना तोहर बाप में कॉलर भए गेलो सेटा सुन के तेना हमहूँ सुन भए जेबा हमर माय बाप के नाम नहि लिअ अहाँ सब चिकने खाइ छलियै चिकने रहै छलियै एहन देह दशा लए कऽ नहि रहै छलियै अपन माय बाप लग बुझलियै बुझलियै खूब बुझलियै देखलियो माय सुखा कऽ टिटिए हटिया पर हम नहि देखलियो भेटल नहि रह हैं गै कोन खा कऽ तोहर बाप माय धान आर जानै छौ केहन धान वाली धन वाली ने हे, हमरा नहि हमरा बेसी से बात। देह लगेबी तऽ हम धए देबो अखनी अपन हमरा से हाथ हमरा नहि ऊपर लगा नहि। तू जो हमरा मुँह लगल जवाब ए नहि। हमरा लए हाथ नहि से देखो कहि दे। बुझलियै नहि तऽ अंगुरी के तोड़ि दे हम पकड़ि कऽ चोटि कऽ तोड़ि देबही कथी करम ये करम कथी कथी देखी करम हमरा से तू हटल रह बड़ देह में नहि साइड भीड़। करू बड़ साइड करू ओना नहि तऽ तोड़ि देबो या बढ़नी तोरा देह पकड़ अहीं के हम अहाँके तोड़ि नहि जाम तब हमरा कहम तोड़ि नहि जाम हम तब कहम बेसी ओकर हो मारि देलक चोर करही तऽ घर वाला के गौ भाई चोर करही तऽ तू भर हमरा हाथ लगबही हाथ लगबही तू नहि कोन पकड़ के हम दाबि देलियै घर में तऽ तोरा फड़ि कऽ चिड़ै तू ये चीर कर मर गेलियै मरि गेलियै गै तोरा से कम खायल पियल छै हमे हड्डी तऽ दियौ चौआ तोड़ि चौआ तोड़ि दियौ अइयो हम तोरा हम आनै छौ दू गोरा के चल तोरा हम हाथ लगेल है तोरा हम देखा दै छौ कोना गेलै ई बकला भा एहि घर में इएह रहतै कि हम ही रहबै एहि घर में हमरा हाथ लगा देलकौ ई हमरा हाथ लगबे वाली ई एक बढ़ल हमरा खा देलकै नहि मारी एक बढ़ल हमरा खा देलकै अरे तऽ मुँह लागल कथी उठै छी मुंह लगल जवाब कहैत रहै छी हाथ लगल उठ तऽ मुँह लगल उठैत रहै छी अखनी हड्डी तोड़ देबो अखनी हो एकरा हम नहि तोड़ी हड्डी आइ काल्हि डॉक्टर नहि छै हड्डी जोड़े वाला समझा के कहै छै कि हमरा मुंह लगल धाक बढ़ल हमरा खा देलकै तालीम में चलि गेल छै हड्डी जोड़े वाला डॉक्टर में अखनी छोड़ दे ए मुँहे लगल कथी ले उठैत रहै छी ये घर में नहीं नहीं आती ये नहीं फड़ कहै छै फड़ कहै छै अरे तेल नहि छै तऽ कहते नु क्या लोके दै छौ तोरे पर लोक दै छौ घिनबै छी हैं नहीं साग पात या नहीं तरकारी है ओहि द्वारे बुढ़िया हमरा मार लगी है हम नहीं रहबै घर में या जो ना निकाल रास्ता ना नहि रहबी देखी नहिरो 6 महीना देखी गई नहिरो देखी ना 6 महीना नहि मारी ने मैं गे मम्मा तो न लगै छौ जब हम कहलिए लार नहीं ला भैंस माल खाइ छै कोनो बजा कहलिए ये भूसी माछ नहीं लगे छै ये हम नहि करै छलियै भूसी लए के रे तऽ भूसी माछ नहि लगै छलै तऽ गहूम लगा देती ना गे मैं नहीं छोड़ दियो हम ऐ। घर में नहीं रहबै हम जाइ छी हम अपन नहीं रहबै रह ना छोड़ दियो हम नहीं रहबै अब ले तऽ घर में नहीं रहते तऽ कहता बाहर में जे रहते जेकरा अथी खेते जा ना रे जाइ छै दोसर कए देबो जा रे नहीं रहबै आबै है तुरते हेतै बियाह दोसर ए हम नहीं रहबै हमें घर में हम नहीं रहबी नहीं रहबै घर में हम मार खा के नहीं रहबै छै नहीं रहबै ऐसे नहीं मारतो नहीं नहीं अबे बात कहनी सुन के हम नहीं रहबै ये आपसे नहीं मारतो नहीं मारबी नहीं मैं नहीं ये मुँह लगा घर क्या क्या करै छै घर में ये नहीं रहबै हमरा जे हेतै से हम कपड़ा लए के चलि जेबै नहीं रहबै आबै घर में हम नहीं है ने रहबै सुन ना कथी सुनबै ये मार खाइत रहबै घर में मार खाइत रहबै लाते लात मार लगा हाथ बुझ आ हम ये मारे छु तो कहाँ भागे छी हम मारे से ओकरा मारे से बहुत फरक छै ये नहीं रहबै। जो चल जो जा आ भेलन नीक तोरा भेलन नीक रे एको क्षण ना कर भौजाइ रह देतै तेहन नटीन छै कर भौजा कनी जा न दही ओकर जा न दही, जा न दही। हाथ देतै नाना एतै अपने गझका जे खाइ छै एहिठिना से ओतऽ थोड़ा भेटतै नहीं ओकरा देखै के भूखले रहे छो अरे तुम ओकरे पार्टी में छी ओकरे पार्टी में ओकरे पार्टी में जो तू जो ससुराल जबा अपना बेटी के जे मारतो तब केना हेतै हमर बेटी एहन बेलूरी नहि छै हमरा बेटीके सब लुरि छै सब लुरि सिखेना छै कहियो समाज गेलक तऽ बहिनके एलो समाज देखी तऽ भनसा चूल्हि पर चढ़ले छै आब ओकरा के हटि करतै पानि ढारि देलियै गारि पढ़ै छलै भान भानाइ छलै नून नहि छै तेल नहि तऽ छै पानि ढारि देलियै खो आब खो खो मिचरा मिचरा जे खाइत रहै छी खो खेबै ने करबै ने भूखले रे आइ ओ एलो तऽ क्या के दै छौ खाइ लए रे बकलहा एते दिना हम भूखले रहै छलियै एक रति मजबूत जनि जाइत रहतियो ने तोरा तोड़ि देतियो मूड़ी पकड़ि कऽ आइए तऽ देलियो चढ़ि लेलियो देलियो गन गने कहिए भी रही हड्डी तऽ हम तोड़ि देबो गोटे दिना बोह कऽ सनकाबै छी रे बकलेला तोरो नहि टीक पकड़ि के हे ई मौगी तोर ते जे घुरेल क तऽ कहिए माय कहने रहे। केहनो बहरिया आनबे कर के तकरा तू बास हुआ देबी गे तते छै नी बुढ़िया कह तऽ केहन सुन्दर बहरिया छलै। आ हम ई जे छै से आ भाते टा का के राखि देना छै आ तरकारी आर किछु। आदरणीय दर्शक मान भाव लोकनि सादर प्रणाम। देखियौ भनसे आजकल हमर माय छै से लड़ाइ उठा देलकै, भाते टा भेल छै, आलुओ देने छै, ओहिमे चटनियो करिके खेबै। केहन गेलियै हमरा मायके कोन झाँइ चढ़ै छै, सब बहरिया से एकरा झगड़े होइ छै। आब इएह टा नीक छै दुनियामे, कनिया आरू जे छै से सब झगड़ुए छै। ई हमरा मायके हमरा नहि नीक लगैत रहैए, लेकिन करबै कि, माय माय होइ छै, कनियो आरके बुझना चाही। ई सब कते दिना जीतै, एहि सबके सेवा बर्दाश्त करबै, एकरा खुश राखने रहबै तऽ हमहूँ खुश रहबै। से कनि कनियो आरू जे छै से अपने दिमागमे मातल रहै छै, ताहि दुआरे ई दशा होइ छै। अहूँ सब एना एना नहि करब, नहि तऽ परिवार बिखरि जायत। धन्यवाद।